नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। सप्ताहव्यापी चूरे दिवस कार्यक्रम अंतर्गत शनिदिन महोत्तरीक परदीबांस में अंतर्क्रिया आ मीडिया बस कार्यक्रम कयल गेल अछि। चूरेक माटि, चूरेक सफा पानि सबके चूरे रहल त पानि पानि न रहल त हामी कहल नाराक साथ चूरे संरक्षण आजुक आवश्यकता जिम्मेवारी कक्कर आ कोना विषयक अंतर्क्रिया आ मीडिया बस कार्यक्रम कयल गेल अछि। कार्यक्रम में चूरे संरक्षक क्षेत्र में काज करैत आयल सरकारी तथा गैर सरकारी संस्थाक प्रतिनिधि सब चूरे संरक्षणक लेल भेल उपलब्धि आ समस्याक विषय में जानकारी देल छल। ओ सब चूरे संरक्षणक लेल एखन धरि भेल काज आ चुनौतीक विषय में सेहो धारणा राखने छल। तहिना संघ, प्रदेश आ स्थानीय तहक जनप्रतिनिधि सब चूरे संरक्षण में तीन तहक सरकार बीच समन्वय होबऽ नहि सकल उपराग कयने छल। अब आउने दिनमा मैले आफ्नो नगरपालिकालाई कसरी बचाउने? म नगरपालिकाको कुर्सीमा बसेको एक महिना पनि भएको छैन। चुरे विनाशको असर जुन मेरो नगरपालिकामा बस्दैछ, के अरे परेको छ, त्यो असर नियन्त्रण गर्ने दुई तिनवटा निकाय छ, मैले पत्ता लगाएँ। त्यसमध्ये एउटा डिभिजनसँग मैले कुरा गरेँ। तत्बन्ध भने तपाईँको मैले उहाँलाई फोन गरेँ, किन भएन? हामी गर्दैछौँ, इन्जिनियर टिम छ, ठेकेदारहरू इन्भल्भ हुनुहुन्छ। अब यो वर्षमा पनि कटानी गर्छ। हामीलाई चुरे संरक्षण गर्न हामी सबैले इमानपूर्वक नलाग्ने हो भने हामी आज न भोलि मधेस प्रदेशका बासिन्दाहरू स्वाहा हुने स्थितिमा छौँ। बाढी, पहिरो, भुचे लगायतका सबै कुरा चुरेमै आएको विनाशका कारणले हामीले भोगिरहेका छौँ। त्यसकारण अब कार्यक्रम में चूरे विज्ञ डाक्टर विजय कुमार सिंह चूरे संरक्षणक विषय में कार्यपत्र प्रस्तुत कयने छलथि। यसले तराईका बाँकी क्षेत्रलाई चाहिँ भयावह रूपमा कटान गरिरहेका छन्। चुरे क्षेत्र नदीको त्यो नदीले कटान गरिरहेका छन्। त्यसपछि यो कटान भनेको त्यहाँबाट आएको माटो चाहिँ हाम्रो उर्वरा भूमिमा खेतीयोग्य जमिनमा चाहिँ त्यसलाई चाहिँ पुरिराखेको छ। कार्यक्रम में मध्य प्रदेशक उद्योग, पर्यटन तथा वन तथा वातावरण मंत्री शत्रुघ्न प्रसाद महतो चूरे संरक्षणक लेल बहुत विविधता आ ऐन कानून तथा नीतिगत आ प्रक्रियागत त्रुटि सब रहल जिकिर करैत सब केओ पहल सँ मात्र चूरेक संरक्षण संभव रहल बतौलनि। शनिदिन चूरे संरक्षण आजुक आवश्यकता जिम्मेवारी ककर आ कोना विषयक अंतर्क्रिया आ मीडिया बहस कार्यक्रम कयल गेल अछि। कार्यक्रम में मध्य प्रदेशक उद्योग, पर्यटन तथा वन मंत्री शत्रुघ्न महतो, राष्ट्रपति चूरे तराई मधेश संरक्षणक विकास समितिक अध्यक्ष डाक्टर किरण पौडेल आ चूरे विज्ञ डाक्टर विजय कुमार सिंह पैनलिस्टिक रूप में सहभागी भेल छलथि। कार्यक्रम में सहभागी सब चूरे संरक्षणक सरकार आ सरोकारवाला कयने काज आ एखन धरिक उपलब्धि पर प्रश्न समेत कयने छल। कार्यक्रम में चूरे अभियान लगायतक सहभागी छल। एहि सब पहिने प्रभात फेरी विभिन्न स्थान में वृक्षारोपण के साथ विभिन्न कार्यक्रम कयल गेल छल। कार्यक्रम में मंत्रालयक सचिव विशाल घिमिरे के सेहो सहभागिता छल। तहिना तराई मधेश चूरे संरक्षण विकास समिति कार्यान्वयन इकाई जनकपुर धामक प्रमुख महेश टुंगाना, भू संरक्षण अधिकृत बेचन महतो लगायतक सहभागी भेल छल। राष्ट्रपति तराई मधेश चूरे संरक्षणक विकास समितिक संयोजन में भेल कार्यक्रम में मधेश वन मंत्रालय आयोजना कयने छल। तहिना जनकपुर धाम वन प्राविधिक समाज, मिथिला वाइल्ड लाइफ ट्रस्ट, सामुदायिक विकास तथा पैरवी मंच, कायापलट, सेव द चिल्ड्रेन सहित संघ संस्था सब सहकार्य कार्यक्रम कयल गेल छल। दिवसक अवसर में मधेश वन मंत्रालय सहित राष्ट्रपति चूरे तराई मधेश संरक्षण विकास समिति सहित संघ संस्था विविध कार्यक्रम करैत आयल अछि। एहि क्रम में शनिदिन महोत्तरीक बर्दिमास में भेल कार्यक्रम में सहभागी सब छलहुँ। हेर्नु, चूरे संरक्षणको चूरे लागि संरक्षणक अब लेल मुख्य रूप से की करबाक चाही अहाँक बात चाइनाक तहिना। हेर्नु, चूरे संरक्षणको लागि अब जुन नेपाल सरकारले छ नि र प्रदेश सरकारले वन ऐन वन नियमावली बनाएको छ र प्रदेश सरकार साथसाथ स्थानीय सरकारमा पनि वन ऐन बनेछ। वन ऐन भन्दाखेरि स्थानीयमा रहेका जङ्गलहरू, वन जङ्गलहरू, नदीनाला कसरी संरक्षण गर्ने, यो सबैलाई अब मानौँ न कार्यान्वयन गऱ्यो भने जङ्गल आफै बचिन्छ। र अर्को कुरो, जनतालाई काठ दाउरा पानी चाहियो र जनताले जङ्गलमा नजाओस् त्यो गर्नलाई त्यो सरकारलाई वैकल्पिक केही उपाय दिनुपर्दछ। बल्ल जङ्गलको चाप घट्छ, त्यसपछि जङ्गल स्वतः बाँचिन्छ। चुरे संरक्षणलाई चरीचरण रोक्ने अनि जुन यो उत्खननलाई रोक्ने, अनि बोट बिरुवा लगाउने, अनि नदी नालाहरूमा ड्याम कस्ने, तिनीहरू भयो भने चुरे चाहिँ संरक्षण हुन्छ। लागि चाहिँ चुरेको मुहान माथिबाटै संरक्षण गर्दै आएर चाहिँ अनि भावर त्यसै गरेर मधेसको विभिन्न तराई क्षेत्रमा भएका नदीहरूलाई चाहिँ संरक्षण गर्दाखेरि चाहिँ चुरेको संरक्षण हुने मैले चाहिँ उपाय देखेको छु। चुरे संरक्षण चाहिँ गर्नुपर्ने यसको मेन कारण भनेको चाहिँ चुरे भनेको हाम्रो देशको भूभागमा पर्ने एक पहाड हो र त्यसलाई कान्छो पहाडको रूपमा पनि लिनेछ र चुरेले गर्दाखेरि चाहिँ हाम्रो देशमा पानीको एकदमै स्रोतहरू निम्न भइरहेको छ। चुरे रहेन भने हामी रहँदैन। त्यही त्यस्तै सन्दर्भमा भन्दाखेरि आजबाट हामी युवाहरूलाई जागरुक हुनुपर्छ र आफ्नो आफ्नै ठाउँबाट विभिन्न किसिमका रुखहरू रोप्नुपर्छ, सँगसँगै माटोलाई बचाउनुपर्छ, सफा पानी राख्नुपर्छ। यो चुरे संरक्षणको बारेमा सबभन्दा पहिला त हाम्रो मध्य प्रदेशमा सबभन्दा पहिला हाम्रो मध्य प्रदेशमा चुरे संरक्षण गर्नको सबभन्दा पहिला यो करेसरहरू हुन्छ, जो उत्खननहरू त्यो त्यसलाई रोक्नुपर्छ। अर्को दोस्रो कुरा कि जो बाढीको कारणले माटोहरू हाम्रो चुरेको माटोहरू बगेर आउँछ, त्यसको लागि हाम्रो सबै साना ठुला नदीहरूमा ड्यामहरू बनाएर नहरहरू बनाउनुपर्छ। अनि त्यसपछि त्यस्तो प्रोजेक्टहरू अगर मेरो हाम्रो मध्य प्रदेश या पुरै नेपालमा चुरे संरक्षणको लागि गर्नुपर्छ। त्यसपछि हाम्रो माटो पनि बाढीको कारणले बगेर जाँदैन। अर्को धेरै वृक्षारोपण गर्न पर्यो माथिल्लो तहमा। अब माथिल्लो तहमा वृक्षारोपण गर्दा तल्लो तहमा जुन क्षति भइरहेछ त्यो रोकिने भयो अनि जुन यो अवैध रूपमा ढुङ्गा गिटी बालुवाहरू निकास भइरहेछ त्यो पनि यो यसलाई चाहिँ रोक्न पर्यो। अनि मेन कुरा त यो चरीचरण पनि रोक्न पर्यो। जुन माथिल्लो चुरे भनेको एकदम संवेदनशील क्षेत्र हो, त्यहाँबाट हुने यो चरीचरणहरू भयो, एकदम त्यो घाँस दाउराहरूको कटानहरू छ त्यो पनि रोक्न पर्यो। अनि चुरे संरक्षण गर्नको लागि हाम्रो चाहिँ मुख्य चुनौती भनेको चाहिँ हाम्रो आजभोलि चाहिँ के हुन्छ, बढ्दो पपुलेसन अथवा भनेको चाहिँ बढ्दो जनसङ्ख्या भइरहेको छ। अनि त्यसपछि मान्छेहरूले चाहिँ अब बढ्दो जनसङ्ख्या भइसकेपछि चाहिँ जङ्गलहरू चाहिँ फडानीहरू धेरै भइरहेको छ। अब त्यसलाई नियन्त्रण गर्नुको लागि हाम्रो मेन भनेको चाहिँ वृक्षारोपण गर्नु पर्यो, मान्छेमा चाहिँ जनचेतना फैलाउनु पर्यो। एउटा रुखले चाहिँ हामीलाई चाहिँ हावा पनि दिन्छ, साथसाथै अहिले भएको हाम्रो जलवायु परिवर्तनमा पनि कम गर्न सक्छ। बर्दी मास में शनि दिन भेल जमघट मध्य प्रदेशक नयाँ कार्य समिति गठन कयलक अछि। समितिक अध्यक्ष में मनोज कुमार सराफ के निर्विरोध चयन कयल गेल अछि। तहिना वरिष्ठ उपाध्यक्ष में राजेंद्र पासवान, उपाध्यक्ष में रोशनलाल श्रेष्ठ, गंगा प्रसाद मंडल, संतोष कुमार चौधरी, जयप्रकाश शाह, अमरेंद्र कुमार शाह आ रमेश श्रेष्ठ निर्विरोध निर्वाचित भेल अछि। तहिना महासचिव में सत्यनारायण महतो, सचिव में रोहित श्रेष्ठ आ कोषाध्यक्ष में गजेंद्र गुप्ता चुनायल गेल अछि। कार्यक्रम में गैस विक्रेता सबक समस्या लगायतक विषय में सहभागी सब धारणा राखने छल। हामी सङ्गठन बनाउँदैछौँ र यो सङ्गठन बनाउने सन्दर्भमा पनि सरकारले दुईवटा मूल्यको अवधारणा लिएर आएको छ, एउटा परल र एउटा घरायसी, एउटा व्यवसायिक प्रयोजनका निम्ति, एउटा घरायसी प्रयोजनका निम्ति। त्यो विषयमा पनि हाम्रो अहिले छलफल हुनेछ। मुख्यतः देशको समग्र परिस्थिति हेर्दाखेरि दुईवटा मूल्यमा जान सक्ने अवस्था छैन। सरकारले त्यसलाई व्यवस्थित गर्न सक्ने सम्भावना पनि मैले देख्दिनँ। त्यो विषयमा अहिले गम्भीर छलफल हुन्छ भन्ने मलाई। तहिना शनिदिन महोत्तरी गैस अधिकृत विक्रेता सब प्रथम जमघट सेहो भेल अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल नागरिकताक विषय में संसद में उठेबाक तैयारी कयने अछि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा नागरिकताक समस्या तत्काले समाधान करबाक आश्वासन देलो पर हाल धरि एहिमे कोनो प्रगति नहि भेल बतबैत आब एहि विषय के संसद में उठेबाक लोसपा जनौलक अछि। लोसपा कार्यकारिणी सदस्य एवं संसदीय दलक प्रमुख सचेतक उमाशंकर अरगरिया शुरू में अपना सब शांतिपूर्ण तरीका से ई बात उठेबाक नहि भेलो पर संसद में अवरोध करबाक धैर्यक कदम सेहो उठेबाक ओ बतौलनि। लोसपा बिना एजेंडा कहियो सरकार में सहभागी नहि भेल सेहो हुनक जिकिर छल। एखन सेहो मधेशक मांग पूरा कराबऽ लेल वर्तमान सरकार के दबाव दैत आयल ओ बतौलनि अछि। अमेरिकी स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम एसपीपी विषय में नेपाल सेना अमेरिकी राजदूतावास के सोझे पत्राचार कयने कहित नेकपा माओवादी केन्द्रक नेता वर्षमान पुन असंतुष्टि व्यक्त कयलनि अछि। पूर्व अर्थमंत्री समेत रहल नेता पुन परराष्ट्र मंत्रालय, रक्षा मंत्रालय, कानून मंत्रालय से केकरो सेहो जानकारी नहि दऽ नेपाली सेना ई विषय में सोझे पत्राचार करबाक काम गंभीर भेल कहैत असंतुष्टि व्यक्त कयने अछि। मदन भण्डारी फाउंडेशन शनिदिन काठमांडू में आयोजना केने एक कार्यक्रम में ओ आब एहन घटना होब नहीं देव सरकार आ राजनीतिक नेतृत्व के सचेत होब सेहो बेर बेर आग्रह कयलनि। सामान्यतया कस्तो हुन्छ भने परराष्ट्र मार्फत आएर रक्षा हुँदै आर्मी हेडक्वार्टर पुगेर आवश्यक सुझावहरू हो भने फेरि त्यहाँदेखि रक्षा र आवश्यकहरू अघि चर्चा भयो जस्तै कानुनी परामर्शहरू चाहिँ कानुनतिर गएर फेरि चाहिँ यस्ता पोलिसीहरू त अब चाहिँ क्याबिनेटमै आउने विषय हुन्। यो सबै कुरो छलेर पहिले चाहिँ सैन्य नेतृत्व कहाँ आउने र फेरि राजनीतिक नेतृत्व हुँदै फर्केर फेरि त्यतैबाट जाने जस्तो जो घटना भयो यो निकै गम्भीर घटना हो। यो चाहिँ यो अन्तिम घटना होस्, यस्ता कुराहरू फेरि नदोहोरिउन् भन्ने नै हामीले प्रतिबद्धता व्यक्त गर्नुपर्ने, हामीले सतर्कता अप्नाउनु पर्ने विषय नै हो। यो कुरो हामी सेना, नेपाली सेनाप्रति, हाम्रो राष्ट्रिय सेनाप्रति हाम्रो गौरव छ, सम्मान छ, जसको चाहिँ हामी व्यावसायिकतामा शङ्का गरेका छैनौँ। सरकारले त्यसलाई असाध्यै विश्वास पनि गरेको छ, राजनीतिक दलहरूले विश्वास गरेको छ। कार्यक्रम में नेकपा एमाले उप महासचिव एवं पूर्व परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली एसपीपी आगा बढ़ौलो पर ताकुतार मंत्रालय आ राजनीतिक नेतृत्व के नेपाली सेना जानकारी नहीं देने दावी कयलनि। ओ रक्षा मंत्रालय के ई प्रक्रिया विषय में की करबाक कही नेपाली सेना अनुरोध कयने तथा मंत्रालय प्रतिनिधि के सेहो शामिल कराक ई प्रक्रिया आगा बढ़ाव कहला बाद ई प्रक्रिया आगा बढ़ौने देखल गेल बतौलनि अछि। डिप्लोमेटिक आस्पेक्टबाट पर्सपेक्टिभबाट हेर्ने हामीले गर्न लागेका कुनै सम्झौताहरू हाम्रो अन्तर्राष्ट्रिय प्रतिबद्धतासँग मेल खान्छन् खाँदैनन्, कानुनसँग संविधानसँग मेल खान्छन् खाँदैनन्, त्यसबारेमा कानुन मन्त्रालयको राय लिने ती सबै कुराहरू भएको देखिँदैन। सेनाले जङ्गी अड्डाले पत्र पठायो, रक्षाले के भनेर पठायो भने मेरो पनि प्रतिनिधि राखेर डेलिगेसन बनाउनु र अगाडि बढाउनु, भाषा मोरलेस यही छ। अब बुझाइ के हुनसक्छ भने अब यो ग्रिन सिग्नल हो, भर्खर संविधान बनेको, नयाँ प्रधानमन्त्री आइ नसक्नु भएको, जुन ढङ्गले पहिले जेठमा 16 बजे सहमति गरेर संविधान बनाउने बेलामा मुख्य राजनीतिक दल नेकपा एमाले, नेपाली कङ्ग्रेस र माओवादीको बिचमा छलफल भएर जस्तो खालको सेटअप संविधान जारी भइसकेपछि हुन्छ भनिएको थियो, त्यो सेटअप सम्बन्धी समझदारी भत्किएको, नयाँ ढङ्गले ध्रुवीकरण सुरु भएको बेलामा चाहिँ यो पत्राचार भएको देखिन्छ। त्यस पछाडि सेनाले नयाँ प्रधानमन्त्री आइसकेपछि अब त्यो चिठी उता पठाएको देखिन्छ कि हामी स्टेट पार्टनरसिप प्रोग्राममा सहभागी हुन पाऊँ, तर त्योभन्दा अगाडि नै तिमीहरू हुने हुनका लागि निवेदन देऊ भनेर उताबाट रिक्वेस्ट गरेको देखिन्छ। यसका केही कुराहरू अझ गइरहेका साथ हेर्नुपर्ने देखिन्छ। 2015मा त्यो रिक्वेस्ट भयो, नेपाल त्यसको सदस्य भएको देखिँदैन। 2017मा फेरि एकचोटि रिक्वेस्ट गरेको छ, रिक्वेस्ट गर तिमीहरू सदस्य बनेनौ, फेरि निवेदन दिनुपर्ने भयो भनेर रिक्वेस्ट गरेको देखिन्छ, फेरि निवेदन दिएको देखिन्छ, फेरि पनि हुँदैन। तेस्रोचोटिको निवेदनपछि उप महासचिव ग्यावाली नेपालक परराष्ट्र नीति सही भेलो पर एहि के व्यावहारिक प्रयोग में कठिनाई होइत गेल सेहो स्पष्ट कयलनि अछि। सत्तारूढ़ नेपाली कांग्रेसक महामंत्री विश्व प्रकाश शर्मा अमेरिकी state partnership programme SPP KP Oli नेतृत्वक सरकार के पाला में आगा बढ़ल पुष्टि भेल दावी कयलनि अछि। महामंत्री शर्मा प्रमुख प्रतिपक्षी दल एमाले अपन पार्टी कांग्रेस के आक्षेप लगेबाक ढंग से संसद में बजलो पर एहि के 24 घंटा नहीं बीतैत ई प्रोग्राम ओली नेतृत्व के सरकार आगा बढ़ौने खुलासा भेल बतौलनि। ओ कूटनीतिज्ञ मर्यादा विपरीत ई प्रोग्राम में शामिल भऽ कऽ नेपाली सेना सेहो विवाद में पहिल बेर शामिल भेल कहैत असंतुष्टि समेत व्यक्त कयलनि। नेपाल शिक्षक संघ ललितपुर शनिदिन पाटन ढोका में आयोजना कयने एक कार्यक्रम में ओ ई प्रोग्रामक राष्ट्रक हित में नहीं भेला से आगा नहीं बढ़ेबाक बात प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा स्पष्ट कऽ चुकल कहैत नेपाल मुलुकक हित विपरीतक कोनो संधि समझौता नहीं करबाक दोहरेलनि। महामंत्री थापा नेपाल अमेरिका भारत चीन कोनो मुलुक से देश आ जनताक हितक लेल सहयोग लेबऽ सकबाक मुद्दा सैन्य गतिविधि में कहियो सहभागी नहीं हेबाक बतौलनि। ले सहयोग गरोस् हामी लिन तयार, भारतले सहयोग गरोस् हामी लिन तयार, अमेरिकाले सहयोग गरोस् हामी लिन तयार, तर नेपालको राष्ट्रिय स्वार्थलाई, राष्ट्रिय सार्वभौमिकतालाई केन्द्रमा राखेर मात्रै हामी त्यो लिन तयार। हामीले चीनसँग बिआरआई गर्दै गर्दा अमेरिका रिसाउला, चिन्ता गरेनौँ। अमेरिकासँग एमसिसी गर्दै गर्दा चीन रिसाउला, हामीले चिन्ता गरेनौँ। हामीले दुवैलाई भन्यौँ हामी तिम्रो पनि साथ चाहन्छौँ, हामी तिम्रो पनि साथ चाहन्छौँ, हामी तिमी दुवैको, तिमी तिनैको, दुनियाँको सबको साथ चाहन्छौँ, नेपाली जनताको हितको लागि, नेपाली जनताको मुस्कुराहटको लागि, नेपालको समुन्नतिको लागि। तर अहिले एसपीपी जो आएको छ तपाईँहरू सबैले हेर्नुभयो, यसको यसले दुई तिनवटा चित्रलाई अहिले सार्वजनिक रूपमा क्लियर गरेको छ। एउटा, हामी कति कूटनीतिक अभ्यासको बारेमा गम्भीर रहेनछौँ। कुनै पत्र लेखिन्छ, पत्र लेखिँदै गर्दा पत्र पुगिसक्छ, पत्र पाउनेले पाइसक्छ, लेख्नेले लेखिसक्छ, न तपाईँ थाहा पाउनुहुन्छ, न म थाहा पाउँछु, न सरकारले थाहा पाउँछ। अनि संसदमा उभिएर कसैले बोल्दा भनिदिनुहुन्छ, आक्षेप लगाउने ढङ्गले भनिदिनुहुन्छ कि हामीले त रोक्ने प्रयत्न गरेका थियौँ, काङ्ग्रेस गम्भीर भएन भनेर भनिदिनुहुन्छ। अनि 24 घन्टा पुग्दै गर्दा थाहा हुन्छ जसले त्यसरी ख्वारो स्वरमा बोल्नुभयो उहाँहरूकै पालामा त्यसरी लेखिएको रहेछ। त्यसरी अहिले महामन्त्री शर्मा एसपीपी विषय में राष्ट्रिय एकता के कमजोर बनेबाक उद्देश्य से अभिव्यक्ति नहीं देव राजनीतिक दलक नेता सबक ध्यानाकर्षण करौलनि। कार्यक्रम में ललितपुर महानगरपालिका मेयर चिरबाबू महर्जन ललितपुरक शैक्षिक क्षेत्रक विकासक लेल अपना सक जतेक पहल करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। ठाडो पार्ने गरी काम गर्छ, यसमा कुनै पनि दायाँ बायाँ हुनेवाला छैन। र यो भन्दै गर्दा मैले यहाँहरू समक्ष एउटा कुरा चाहिँ म विनम्रताका साथ अनुरोध गर्न चाहन्छु कि ललितपुर महानगरपालिकामा चाहिँ म शिक्षाविद होइन, शिक्षक पनि होइन, तरै पनि ललितपुर मेयर महर्जन पछिला कार्यकाल में अपना गलती नहीं केने कारण से एहिठामक जनता अपना के पुनः निर्वाचित केने कहैत आब और गतिशील भ क काम करबाक बतौलनि। ओ ललितपुर जिला शैक्षिक हबक रूप में रहल कहैत एहिठामक सामुदायिक विद्यालय सेहो शैक्षिक गतिविधि के नीक बना अपना विज्ञ सब संग परामर्श क काम कर रहल बतौलनि अछि। उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन संचार तथा सूचना प्रविधिक विकास के राज्य उच्च प्राथमिकता में राखल जेबाक बतौलनि अछि। आईसीटी फाउंडेशन नेपाल शनिदिन काठमाडौँ में आयोजना केने Huawei digital Nepal conclave in association with N4 developers and connected by Ncell विषय कार्यक्रम में ओ आईसीटी क्षेत्रक तीव्र विकासक निमित्त राज्य योजनाबद्ध रूप में कार्य आगा बढ़ाओल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। डिजिटल रूपांतरणक अर्थ विकास आ समृद्धिक सेहो रूपांतर भेल कहैत उपराष्ट्रपति पुन सरकार सार्वजनिक कयने डिजिटल नेपाल फ्रेमवर्कक सपना पूरा करबाक लक्ष्य अनुरूप गतिविधि आगा बढ़ाओल जेबाक में जोर देलनि। आईसीटी विकास संगहि संभावना, चुनौती आ व्यवस्थापन पक्ष में व्यवस्थित ढंग से आगा बढ़बाक आ एहिके निमित्त आवश्यक पड़यवला सामग्रीक आविष्कार आ उत्पादन सेहो नेपाले में करबाक प्रयास कयल जेबाक उपराष्ट्रपति पुनः कथन अछि। नेपाल अपने विज्ञ प्रविधिक विकास नहि कयला धरि दोसर क्षेत्रक विकास होबय नहि सकबाक उपराष्ट्रपति पुनः कथन अछि। देश के डिजिटलमय बनाबऽ, जलविद्युत, पर्यटन, कृषि आ सूचना प्रविधि आ उद्योग के समुन्नत नेपालक आधार स्तंभक रूप में विकास कर सकबाक बहुत संभावना रहल उपराष्ट्रपति पुनः कथन अछि। सोल्टी मोड स्थित दी सोल्टी होटल में रवि दिन धरि संचालन हेबाक ई कार्यक्रम में नेपाल सूचना प्रविधि क्षेत्रक विकास आ विस्तारक लेल नीतिगत तथा कार्यान्वयनक विश्लेषण आ भावी कदम विषय में परामर्श हैत। गृहमंत्री बालकृष्ण खान भूमिहीन के जगह वितरण काम के प्रमुख प्राथमिकता में राखि काम आगा बढ़ावा निर्देशन देलनि अछि। जनता के संपत्तिक मालिक बनाबऽ भूमिहीन के तत्काल जगह वितरण करबाक आवश्यक रहल कहैत ओ भूमि आयोगक आ आयोगक जिला पदाधिकारी के परिणाममुखी काम करऽ आग्रह कयलनि। राष्ट्रीय भूमि आयोग काठमांडूक आयोजना में बुटवल में शनिदिन भेल जिला समितिक पदाधिकारीक लेल लुम्बनी प्रदेश स्तरीय गोष्ठीक समुद्घाटन करैत मंत्री खान सब नागरिक घर जग्गाक स्वामित्व देबऽ आयोगक पहिल दायित्व भेल बतौलनि। सरकार राजनीतिक पूर्वाग्रह राखि एहिसँ आगा भूमि आयोग खारेज नहि कऽ संवैधानिक व्यवस्था अनुरूप सब प्रक्रिया पूरा कऽ भूमि समस्या समाधान कर नया आयोगक गठन कयने ओ कहलनि। स्थानीय तहक नया जनप्रतिनिधि सेहो अपन पालामे भूमिहीनक समस्या समाधान होबऽ कहि दृढ़ताक संग लागि पड़ल कहैत ओ आयोग आ स्थानीय पालिकाक समन्वयमे अवस्थित बसोबास आ भूमिहीनक समस्या समाधानक लेल तत्काल आगा बढ़ाबऽ सुझाव देलनि। सरकारक कोनो कार्यालय भूमि आयोग के सहयोग देनाइ पहिल दायित्व भेलासँ सब संग सहयोग लऽ कऽ भूमिहीन के भूमिक व्यवस्था कऽ कऽ अपन कामक शुरुआत करऽ मंत्री खान पालिकाक प्रमुख सबके आग्रह कयलनि अछि। अखिल नेपाल फुटबल संघ एन्फा केन्द्रीय निर्वाचन में सदस्य पदक लेल उम्मेदवारी देने कृष्ण मुरारी गुरुङ अपन उम्मेदवारी फिर्ता लेने अछि। गुरुङ शनिदिन पत्रकार सम्मेलन करैत अपना उम्मेदवारी फिर्ता लेने जानकारी देलनि अछि। ओ तोकल समय से देरी भेला बाद एन्फा में उम्मेदवारी फिर्ताक लेल निवेदन देने छल। प्राविधिक रूप में उम्मेदवारीक नाउँ रहलो पर ओ अपन नाउँ फिर्ता भेल जानकारी करौने अछि। गुरुङ सिन्धुली जिल्ला फुटबल संघक विवाद मिलाब प्रयास करलो पर एक समूह एकपक्षीय रूप में कमिटी बनौने आ एन्फा एकरा मान्यता नहि देने सेहो बतौलनि। शनिदिन 3 दिनक नेपाल भ्रमण में आयल दुबईक राजकुमार जुम्मा अल मख्तूम मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के सुनक लाठी उपहार देलनि अछि। श्री एयरलाइंसक चार्टर विमान मार्फत झापाक चन्द्रगढी विमानस्थल अवतरण कयने राजकुमार प्रसाई के सोनक लाठी हस्तांतरण कयलनि अछि। राजकुमार मख्तूम विमानस्थल में प्रसाई स्वागत कयने छल। बिर्तामोड में रहल BNC तथा पूर्वांचल कैंसर अस्पतालक अवलोकन लेल पहुँचल राजकुमार झापा में 2 दिन बैसबाक कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। ओ काठमाडौँ आ पोखराक विभिन्न स्थानक भ्रमण करबाक समेत जनाओल गेल अछि। राजकुमार मख्तूम एमाले केन्द्रीय सदस्य समेत रहल प्रसाईक निमंत्रण में नेपाल भ्रमण में आयल अछि। सुर्खेतक गुरुवाकोट नगरपालिका पाती कालना में ट्रक दुर्घटना भेला से 2 गोटेक मृत्यु भेल अछि। दांग से जाजरकोट दिस जा रहल 4 ख 9 7 6 1 नंबरक ट्रक दुर्घटना में पड़ि 2 गोटेक मृत्यु भेल अछि। दुर्घटना में रुकुम पश्चिमीक 8 20 नगरपालिका 11 रहनिहार 24 वर्षक भीम बहादुर नेपाली आ जाजरकोट नलगढ नगरपालिका 12 रहनिहार 24 वर्षक मिलन गुरुङ मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। प्रहरी दुनू गोटेक ट्रक नीचा चिपायल अवस्था में शव भेटला बाद क्रेनक मदद से शव निकालने अछि। प्रहरीक अनुसार ट्रक अनियंत्रित भ 50 मीटर नीचा सालक गाछ में ठोकायल छल। नेपाल में और 14 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। शनिदिन और 14 गोटे में कोरोना संक्रमण भेल संगहि नेपाल में संक्रमित संख्या 9,79,344 गोटे पहुँचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालयक अनुसार शनिदिन धरि सक्रिय संक्रमित संख्या 104 गोटे रहल अछि। तहिना 24 घंटा में केकरो मृत्यु नहि भेल मंत्रालय जनौलक अछि। कवयित्री शान्ति शर्मा कविता संग्रह सपनाक समाधि बजार में आयल अछि। शनिदिन काठमाडौँ में एक कार्यक्रमक बीच नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानक उपकुलपति गंगा प्रसाद उप्रेती ई कविता संग्रह विमोचन कयलनि अछि। कार्यक्रम में कवयित्री शर्मा अपन जन्मभूमि सोलुखुम्बुक परिवेश के समेट कऽ ई कविता संग्रह रचना कयल गेल बतौलनि। कविता संग्रह में प्रेम, प्रकृति आ समसामयिक विषय वस्तु सबके उठान कयल गेल सेहो हुनक कथन अछि। नेचाकै माटाका बाटाका फुलका सुन्दर बगैँचा मुस्कुराइरहेको पातका विषयवस्तु टपक्क टिपेर शब्दगुच्छाको माला बनाउने प्रयास गरेकी छु। यसमा प्रेम, प्रकृति र समसामयिक विषय छन्। प्रिय पाठकहरू, सकेसम्म बाटो नबिराउने प्रयास गरेकी छु। कतै कमी कमजोरी रहेका हुन सक्छन्। निरन्तरको अभ्यास र साधनाले खारिँदै जाने हो भन्ने। कविता संग्रह में तिमीसँग छुट्ने बेला, तिमी हुँदा र नहुँदा, पग्लिएर मनको हिमाल, आमालाई सम्झेर, बादल र मन लगायतका शीर्षक सब रहल कविता सब रहल अछि। कवयित्री शर्मा ई कविता संग्रह में सामाजिक, सांस्कृतिक, नैतिक पक्ष के उजागर करबाक प्रयास कयल गेल उपकुलपति उप्रेती बतौलनि अछि। आप खेल समाचार। मध्य प्रदेश आ बागमती प्रदेश बलियो नेपाल कप अंडर 15 क्रिकेट प्रतियोगिताक फाइनल में प्रवेश कयलक अछि। मूलपानी मैदान में संपन्न दिनक पहिल सेमीफाइनल खेल में प्रदेश 1 के 5 विकेट से हरबैत बागमती फाइनल में प्रवेश कयने अछि। वर्षा कारण 12 ओभर में छोटियाओल गेल खेल में टॉस हारि बैटिंग नता पौने प्रदेश 1 63 रन जोड़ने छल। जवाब में 64 रनक लक्ष्य बागमती 10.5 ओभर में 5 विकेट गुमा पूरा कयने छल। तहिना दोसर सेमीफाइनल खेल में लुम्बिनी ऊपर 2 विकेटक रोमांचक जीत दर्ता करैत मध्य प्रदेश फाइनल प्रवेश कयलक अछि। 19 ओभर में छोटियाओल गेल खेल में टॉस जीत पहिल बैटिंग करैत लुम्बिनी प्रदेश 7 विकेट क्षति में 100 रन जोड़ने छल। जवाब में 101 रनक पाछा कयने मध्य प्रदेश 2 विकेट से जीत हासिल कयने छल। प्रतियोगिताक फाइनल खेल सोमदिन शुरू हैत। मलेशिया में जारी एसीसी महिला T20 championship अंतर्गत शनिदिन भेल खेल में नेपाल कुवैत के 25 रन से हरबैत प्रतियोगिता में लगातार दोसर जीत निकाललक अछि। किनरार ओवल में शनिदिन कुवैतक 25 रन से हरबैत नेपाल चैंपियनशिप में लगातार दोसर जीत निकाललक अछि। नेपाल देने 108 रनक लक्ष्य सहित जवाफी बैटिंग कयने कुवैत 20 ओवर में 7 विकेट गुमा 82 रन मात्रै बनाउन सकल छल। कुवैतक लेल प्रियादा मुरारी सर्वाधिक 31 रन बनाउने छलनि। तहिना मारिया हेदर 15 तथा उपकप्तान आमना तारिफ 14 रन जोड़लक। कुवैत के सस्ते में समेटक क्रम में नेपालक सीता राणा मगर 2 विकेट निकालक। तहिना अस्मिया कर्मचार्य, संगीता राय आ इंदु वर्मा समान 1-1 विकेट लेने छल। जीत संगहि नेपाल 2 खेल से 4 अंक जोड़ने अछि। समूह बी में रहल नेपाल तालिकाक शीर्ष स्थान में यथावत रहल अछि। पराजित कुवैत तालिकाक 1 अंक जोड़ैत पुछर में अछि। एहिसँ आगा टॉस हारि कऽ पहिल बैटिंग नता पाउने नेपाल निर्धारित 20 ओवर में 4 विकेट गुमा कऽ 107 रनक योगफल बनौने छल। नेपालक लेल कप्तान रुबिना छेत्री 34 रन, इन्दु वर्मा 28 रन, ज्योति पाण्डे 15 रन, बिन्दु रावल 11 रन, सीता राणा मगर 5 रन आ काजल श्रेष्ठ 5 रन बनौने छल। एहिसँ आगा चैंपियनशिपक पहिल खेल में नेपाल भूटान के 50 रन से पराजित करैत विजय शुरुआत केने छल। चैंपियनशिप अंतर्गत नेपाल सोमदिन बहराइन आ अंतिम खेल में मंगल दिन हांगकांग संग खेलत। 10 टोली सहभागिता जनौने प्रतियोगिता में सहभागी टोली के आयोजक 2 समूह में विभाजन केने अछि। समूह चरणक खेलक बाद शीर्ष 2 टोली सेमीफाइनल में स्थान बनाओत। तहिना फाइनल पहुँचऽवला 2 टोली महिला T20 Asia cup cricket में छनौट हैत। बेस त अखन लेल एतबी। अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।